भाग चल चल चल। तुम कोशिश करना वादा कभी न करना वादा तो दिल दिया है जान भी दे एबो नहि करते रहे। बाप रे, आबि गेलही? का तोरा मन के हम रास्ते में रहियै। कतऽ एते लेट कऽ दै छी? कतौ करै छी, बच बच कऽ निकलऽ पड़ै छै ने। एक तऽ घरमे बुझले छौ, राबड़ी दे दियै मनमे। पागल छी, तोरा नहि देखैत रहै छी तऽ तोरा पता होगा जे हमर मनमे केना होइत रहै है। हमरा पता छै। तऽ फेर ताहि दुआरे तऽ एलियै हन। आ एगो जे लुतरहिया काकी जे छै टोलामे, मोटकी दाढ़वाली, हँ, हँ। ओकरो से बचि कऽ ने आबऽ पड़ै छै। ओकर तऽ कामे है चुगली लड़ना। जखने ककरो बेटा बेटी के देखतौ कि बतिया यहाँ हाँ ही कर, फट सन जाके ओकरा गार्जियन के कहि देतौ। कहि दै छै। वएह दुआरे ओकरासँ बचि बचि कऽ आबै छियै जे सबके नजर पड़ै तऽ पड़ै, ओकर नजर नहि पड़ै, नहि तऽ हमरा मायके जाकऽ तुरत रिपोर्ट दऽ दै छै। सुन न, बात खत्म कर, दोसर के चर्चा नहीं कर। की? बस मिले ला ली, मिल, प्यार कर, मोहब्बत कर। सही सुन न। बोल न। हम लोग तोरा बिना एक पल भी नहीं रह सकै छौ। तोरे बिना हम कहाँ दू पल रहै छियौ? आँय, तोरासँ तऽ बेसी हमरा याद आबैत रहै छै तोहर। पता हो। कखन भिनसर हेतै, कखन भिनसर हेतै जे तोरासँ मिलै लए हम जेबै। आब हमरासँ जुदाई आब बर्दाश्त नहि भेल जाय। हँ, मोन करे कि कहिया तोरासँ हम शादी कऽ लेतियै, नहीं तऽ लोग कहीं चलि जैतियै। ई शादी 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 तऽ हेबे नहि करतै निकाल दुनू आदमीके। केना हेतै कन? दुनू गोटा एक गाँवमे प्यार करै छी। तूहू इहे गाँवके छियै, हमहूँ इहे गाँवके छियै। नहि तोहर गार्जियन मानतौ, नहि हमर गार्जियन मानतै, नहि गाँव समाज परिवार, कोइ नहि मानतै। दुनू प्यारके एक्सेप्टे नहि करतै, नहि शादी होइ देतौ। सुन ने, तऽ की करबै, की सोचबै? हम कुछो नहि करबै। पहिले तू बता कि हमरा लिए तू की करि सकै छी। तू हमरासँ कते प्यार करै छी? आइ तोहर प्यारके इम्तहान हो तभी हम भेंट करबै, नहि तऽ हम नहि भेंट करबै। बस तू प्यारके परीक्षा लै छी हमरासँ। ई तोरा लेल तऽ ई जान हाजिर छै। दुनियासँ लड़ि सकै छी, दुनियासँ मारि खा सकै छी, लेकिन तोरासँ दूर भऽ कऽ नहि रहि सकै छी। पता छौ, हम ककरोसँ शादी नहि करि सकै छी, ककरोसँ नहि। हम जब करबो शादी तऽ तोरासँ करबो। बस हमरा इहे बातके डर छलौ जे कहीं हम तोरासँ प्यार करै छी आ तोहर माय बाप कहीं दोसर जगह शादी कऽ देतौ, हम तोरा बिना केना रहि सकै छी? ना। हम जीते जी मरि ओहि जेबै। खातिर तऽ हमरा तोरासँ दूर करैके लेल हमर लहास उठि जेतै मंजूर छै, हम दुनिया छोड़ि देबै मंजूर छै, लेकिन तोरासँ जुदा भऽ कऽ नहि रहि सकै छी। हमर ई वादा। हमर कसम खो। तोहर तोहर कसम खा कऽ कहै छी, कभी भी हम तोरासँ दूर नहि भऽ सकै छी। बस एहि दुआरे कि सब कुछ तू हमर छी। पता हो, मन मंदिरमे तोरा हम बसेने छी आ तोरा हमरासँ कोइ नहि अलग करि सकै हो सकै, कोइ अलग नहि करि सकै। आ तोरा बिना हम एक पल भी रहियो नहि सकै छी। चिंता नहि कर, हम तोहर छी, हर हालतमे हम तोहर छी। तू जे कहबी हम उहे करब। सच सच? तू जेना रखबी तेना हम रहब। चल, आइ हमरा पक्का विश्वास हो गेल कि तू हमरा से कते प्यार करै छी। तू प्यार करै छै, कोइ खिलवाड़ तरह से थोड़ी करै छै। सच? तब सच्चा प्यार करै छै। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, दिल हो के जुदा तुझसे रह पाता नहीं है, दिल हो के जुदा तुझसे रह पाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है। सच्चा प्यार हुआ नहीं है, हो गया है। तब ने आब जुदाई नहीं बर्दाश्त भेल जे हो। अच्छा। आब हमरा से ज्यादा दिन नहीं बर्दाश्त हो, हम कहै छी कि तू हमरा से बियाह कऽ ले। ठीक छै, ठीक छै जनाब, ठीक छै। सुनू ने। हम जाइ छी एखन। जेबी घरे? हँ। यार, मोटरसाइकिल, जल्दी निकल जो, जल्दी जल्दी। हेलो जीजाजी, गोर लगै छी। हँ, सब ठीके छी। कहलियै कि शनिचरीके बियाह बियाह लागि गेलै। कै तारीखके? नहि, परसुए छी। दीदीके कनि दियौ ने फोन। दीदी, गोर लगै छियौ। गे जल्दी जल्दीमे भऽ गेलैए की करियै। अपना बेर हम 15 दिन पहिने जाइ छलियै। हँ, तोरो चैधीके बियाह भेलौ तऽ गेलियौ, ननदके बियाहमे गेलियौ। आ बेटियोके बियाह करबै ने तऽ बियाहे दिन पहुँचबौ। तऽ असगर छी, हमर नन्दो सब कहै छथिन कि बरातिएके दिन आयब, तऽ केना हेतै? कोन हँस दै छियै तऽ कुत्ता तुत्ता चलि जेतै अङ्गना। कनि जाइ छियै शनिचरीके अङ्गना, बहुत दिन गेला भऽ गेलै। एकर माय कते की करियै दीदी गे, कहिनाइते ने। कनिया बैसब। ठीक छौ दीदी, हम करै छी कनि देरमे फोन, लेकिन जल्दी अबै जइहे। हम तऽ कहै छियौ आइए चलि आ। जीजाजीके छुट्टी नहि छै, तू आ ने, जीजाजी पाछुओ से अयथिन। ठीक छी, राखै छी, गोर लगै छी, करै छी फेर साँझमे फोन। कथी लए तऽ हड़बड़मे फोन करै छियै? हमरा शनिचरीके बियाह लागि गेलै ने। बियाह लागि गेल? हँ, परसुए बाराती छी। हम आइ बाराती छै। आइ हिनका ओतऽ हम कही जा लागल छलियै। आँय? आइ ऐ तऽ एते धड़फड़ परसू किया बियाह बाराती करै छै। छियै अहाँ, से कहू तऽ? देखियौ दीदी, की होइ छै कि जहियाके लड़कीके लिखल होइ छै की आब ओकरा परसुएके आब दिन उचरि गेलै तऽ की करियै हम? आँय, परसुए ओकरा माथा मूड़ी चढ़ऽके छै, ओकरा जोड़ी लागऽके छै, हरदी लागऽके छै, तऽ ऊपर से अबै छै सब किछु बनके। हमरा हिनका कहऽसँ किछु होतै? जल्दी जल्दीमे भेलैए। लड़का जे छै छोला भटोरा दिल्लीमे दोकान केने, छोला भटोराके बाप ओहीमे खटै छै। कनिया, हँ, आ अहाँ एना महतारी बजै ओकर छियै? घरमे सिंघाड़ा भरै छै। बड नीक, रोजके 2000 4000 अहिना छपै छै। हमरा बेटीके ओहि घरमे कहियो दिक्कत भऽ सकै छै? जेहने खर्चालू हमर बेटी, तेहने घर भेटलैए। खूब खतै, नीक जकाँ रहतै। आ बेटी मायके एहिसँ बड़का सुख की? देखियौ, एते अहाँ बड़ाइ करै छियै, हमरा तऽ शक लगै है। आ पाइ कौड़ी दीदी, शक लगैया? हँ, हमरा शक होइया। एते धन पाइ कौड़ी नहि देलियै जे शक लगै छनि। घर देख के नहि सोचिहत। की करियै या, हाट पर जे ओ ब्याज पर पाइ लगबै छै तकरा से पाइ लेलियै या आ मनसा कमा कमा सधतै। हँ, काल ट्रेन धरतै, परसू बराती के दिन पहुँचतै हमर सैं, हमर घरवाला परसू पहुँचथिन। हम अपने चौकी दिन नचाबऽ वाला छी। हमरा यै। बेटी के बियाह में दिक्कत होतै दीदी? 51,000 रुपैआ आ एगो स्प्लेंडर गाड़ी। हमर बेटी दामाद जे मिठाई के थोंगा लेके अतै तऽ मोटरसाइकिल से उतरतै ने। लोग देखऽ वाला तऽ कहै छै जे अहिना जर जर मरतै। देखियौ, एते जे चमकै छी अहाँ, बुझलियै? एना बियाह ककरा होइ छै ई 2 दिनमे ठीक कऽ कऽ? जकर बेटी कतौ मुँह काला करा कऽ अबै छै, कतौ ढीर पेट करेने रहै छै, तकरा होइ छै, बुझलियै? एते धड़फड़मे बियाह। नहि तऽ जे नीक लोक रहै छै ओकरा एक महीना पहिले दिन ठेकाइ छै, सब कुछ होइ छै आ तकर बाद ओकर बियाह होइ छै। उल्टा बाजि देलखिन। बुझलियै? दीदी, उल्टा नहि जे बजली ढीर हँ। पेट केने रहै छै, जे सबटा से भोज पानि कटबेने रहै छै, तकरा बियाह में दिक्कत होइ छै। हमर बेटी जल्दी जल्दी में फोटो पठेलियै, सब किछु भऽ गेलै आ परसू बरातियो छै। ई कहतू ने कि जल्दी में हमरा बेटी के रिश्ता जतय भऽ गेलै से हिनका टीस मारऽ लगलै। हमरा किया टीस मारत? अहाँके अपना टीस मारैया, बुझलियै? खबरदार, एहन बात आज तक ले बजिहत ना। आइ के खबरदार, आइ के बाद एहन बात नहि बजिहत नहीं बजिहेथिन। कि हमर बेटी ढीर पेट, हमर बेटी छौड़ा छौड़ी। कहियो एहन भऽ नहीं सकै छै। बेटी के हम अपना कमान में कस के रखने छियै। एते जे कस के रखने कियाकि हम रहै छियै, जनमेने छियै एहन ओकरा, नहि ओ बियाह हमरा नहि करती। जनमेने छी। धड़फड़ बियाह अकन पटी सिनूर नहि करती, जे बुझलियै? हिनके कह से कि हिनके हमरा बेटी के जे कहऽ से। बियाह होतै, परसू बाराती उतरतै, से तऽ देख देख पड़ोसिन झख मरतै। आ हिनहु देख लिहत, आँख के बीच में टा लिहत आ भर पेटा के खा लिहत भोज। ए, हम नहि नहि कहै एहन छी। भोज खाइ छी। हमर बेटी ढीर पेट आ कहै छी जे छौना मनसा थूक धऽ देतै सब छौना मनसा के। राजकुमार जकाँ सएह कऽ देलियै यऽ। आब हुअ वाला छै, परसू बाराती एतै, सासुर जेतै, अपना बस बसतै अपना सासुर। अहाँ तऽ आ अपना हिनका मुँहे से कहऽ कहै से छियै जे राजकुमार सन के सएह कऽ देलियै हन। बियाह भेलै नहि ने संगे हमर कऽ देलकै। औकात अपना मुँह से छलै। बजै छी जे हमर केहन बेटी औकात। अहाँ फरौड है से। जेकर बेटी, जेकर अहाँके बेटी बेटी। फेर बुझलियै? फालतू नहि बाजत। फालतू नहि बाजत, जे- करै छै तऽ। हिनका मन होतै तऽ हम तऽ हमरा जेबे बेटी के करब, कोहबर में सब गीत गाबै हत न तऽ नहि हत, ओहिसे हमरा टेंशन नहि छै। हमरा अपने कहै छै जे 1.25 लाख नाती आ कहै छै जे 1 लाख पोता, अपने घिनाइ लिअ। बाप रे हाँ? बाप। बहिन अबैया, बहिन के ननद अबैया, बहिन के पुतोह अबैया, बहिन के बेटी अबैया, हमर भौजाई चारू अबैया, भाई अबैया, माँ अबैया, नानी हमर अबै छै, जे हमरा कोन सिखायत? चारू दुनिया हाँ? नाच लेबथिन, ए, हमरा अगर समाजक बेटी के। लोक नहि आयत हिनका तऽ कोइ बिन नहि करी थूक बनल देत, आ नहि फल हम बुझलियै? बजैलियै तऽ ने। कोइ नहि थूक देत तब एना तऽ ढनढनाइत चलि जायत। के हिनका जेहन मुँह कहत फोड़ैत से 17 दिन समाज जे पठेलियै, रहे एक आप दिन अहाँ छिनारी नहि से एलियै। लगाबे कुल व्यवहार अहाँ खुद अपने अहाँ कुल जाता। व्यवहारी लगैया तऽ दोसर के जे अहाँ रहे किया आप कहबै? छिनारी से कहू ने। लगाबे कुल कुल व्यवहार। व्यवहारी करे अहाँ तऽ बाप अपने रे छिनार बाप। छी तऽ दोसर के के किया नहि कहबै? फेर कह दै छियै, एते ने बेटी छीन कह लेलियै दै तऽ छियै घरमे बियाह हमरा करै छी, ब्लड प्रेशर के बीमारी है। सतभा हमरा बेटी परसू है। बेटी के बाराती खियाबै। छी हम तोरा रे, तोरा सकाले समाज अंगना में। पठेले हँ तऽ आइ एलियौ हन बुझलिही हम अपने बड़ गिरथान छी अपना घर में रहै वाली जो, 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 जो। तोरा तोरा जकाँ नहि छी जो, अपना जो, जो। बेटी जकाँ हाँ। बुझलिही, जो, जो, हम तऽ जेबे तोरा करब। चुलू पा चुलू हाँ? पा झोरा फिर गेल झाड़ा फिर अपना में फिर ले ना नहीं कहै छी गे अपना हंडी तोला में है गेलै हमरा बेटी के बियाह की लागल ओ मौगिया के देखलियै करिया किया के बाप रे हमरा देखल तऽ कहै छी नहि, करिकिया हमर- बेटी बूढ़ा गेलै अखन तक ले बियाह नहि करलकै अपना सुखेला बर्तन मजबाबे अपन बेटी रत्नापुर के 18 चढ़लै या बियाह लगा देलियै हे? नीक जकाँ सासुर अपन बेटी दूध बसतै पियै या देखै छी यार बेटी 35 साल के भऽ गेलै कोना में 35 साल के बेटी भऽ गेलै अखन तक ले हरदी नहि लगल हर दिन हरदी नहि लगल हेतै कि नहि देखिए एक महीना एहि पहिले जन्म में बियाह नहि हुआ वाला समाज छै के जन्म एहि जन्म में बियाह नहि हुआ वाला छै इधर से घर तक गाँव जाइ छियै चल जा हमरा अंगना में से जेबे करो तोरा अंगना में आबो कथी भात मार मंगे ला भात मार। मार मार हमरा अंगना में आबि कऽ कथी लए लड़ैत रहै छी हमरा कथी लड़ै छियै तऽ मैं कहले समाज पठो आवे ला तऽ आवे तऽ लड़ऽ लगे जा हमे जे मैं जे मैं ना समाज पठलियै ओहि ला समाज पठलियै ओहि ला ओहि ला झगड़ा करल झगड़ा करल समाज पठलियै छी हाँ? भऽ गेलौ हमरा बेटी के बियाह के पूरी खीर भऽ गया भाई बा कटनी ये भऽ गेलौ खाइहे भात दाल आलू कोबी के तरकारी हमरा बेटी के बियाह भोज नसीब से उतर गेलौ भाई बा कटनी तोरा गे चुप ने। बाप रे बाप कथी के झगड़ा छी गे जे जो सुनलक जे तोहर बियाह ठीक कैलिया बियाह तऽ बेटी के तऽ बूढ़ कऽ के धैले छै घर में तऽ तू अपना बेटी के औकात नहि छौ तऽ बियाह नहि करबे आ धोची हमरा बेटी के बियाह के नाम सुनले ह तऽ तोरा टीस मारऽ लगलौ बियाह नहि रहतियो परसू हमरा बेटी के तऽ तोरा नीक जकाँ ससार दिए वाइ पता चुप ना पहिले की भेलै से अच्छा उनी सुन अखन से ई चूड़ी खोल ले ई सब किछो नहि कर कान नाक में के सब खोल ला हमरो सबके बियाह दान भेलै तऽ माय दाइ हमरा सबके खोलवा देने रहे आ एकदम पूछो के घर में रह हरदी लगतौ तोरा हरदी लगै छै तऽ ओना 15 दिन पहिने से लगै छै 8 दिन पहिने से लगै छै हमरा सबके लागल है गे बाबू लेकिन कोनो आयल नहि छी तऽ की करू मौसी साँझमे अतौ रात से हरदी तोरा लगतौ सुन ले परसू बाबूके बराती छी एहन घर बर हमरा नहि भेटऽ वाला छलियै 51,000 रुपैआ देलियै ये नगद गिन के तोरा जकाँ के धोची तोरा जकाँ कतौ बुढ़वा भातार उठेबे आ लगा देबही हिले बुढ़िया बेटी के हमरा के चुप ना, जे छोला भटोरा के तीन तीन टा ठेला चलै छै दिल्ली में आ ओकर बाप सिंघारा भरै छै आ ओकर महतारी बैसल रहै छै बिबियान जकाँ ओहि ठेला पर एहन राज जे सुनलकै या जे शनिचरी के बियाह होइ छै तऽ एकरा टीस मारऽ लागल धोचिया के चुप ना तू पहिले बाप रे बाप जहिना सुनलक परसू बाराती छौ बाबू गे एहन घर बर नहि भेटऽ वाला छै हँ आ एगो स्प्लेंडर गाड़ी जे तू आ हमर जमाय मिठा के मिठाई के थोंगा लेके अयबे उतरबे हमर काया तऽ ये जुड़ा जायत बाप बेटा नहीं एकटा बेटिए यऽ तऽ की भेलै लेकिन सब साक्षरता खूब नाचबै बिलौकी में नीक जकाँ बेटी के ये तू बेटी के शांत हो बियाह में पहिले। हाँ हम नहीं नाचब नीक जकाँ नाचब बेटा इहे बेटी इहे सब किछु तू घर से निकलिहे नहीं आब तोरा ऐसा से हरदी लगतौ घरे में तू रहबे आ सब किछु खोल उल के आ घरे में रह अच्छा, ये- घर से एको कदम बाहर गेलौ शनिचरी तऽ तू बुझ रखिए तोहर बियाह होत तू जहिना डोली में चढ़बही कते के मुंह में कारी लाग जतै कते मनसा के मोछ पर कुत्ता मूत देतै तू देखियही हमरा बेटी के बियाह में कोनो बाधा करत देखिए बाजऽ नहि दै छै भौजी हाँ गोर लगै छी दीदी फोन कले होत हमरा बुझल यऽ अपना बेर बात सबके हम जाइ छी 15 दिन आ 10 दिन पहिने हमरा बेटी के बियाह में जल्दी जल्दी में भऽ गेलै तऽ अहाँ सब आयब की कहलियै हम जानै छलियै अहाँके ठेहुनमे दर्द होइत हमरा मालूम छल ई कहियौ जे शनिचरी सबके लेल बोझ छलैया हमरा बेटीके कोनो बियाह नहि होतै थोड़ी लेकिन बुझ रखब हमहूँ नहि आबऽ वाला छी ककरो बेटा बेटीमे जाके शोभा सुन्दर राख दै छलियै से बुझै छी हमरा बेटीमे जे नहि अतै सबसे हम रिश्ता नाता तोड़ लेबै आ नहि तऽ साँझ तक ले पहुँचू तऽ टेम्पू धऽ के ठीक छै राखू गोर लगै छी अच्छा री घरसँ बाहर नहि जइए बाप रे हमरा के असगर सब काज हमरा नचाबैके बाबू कल साँझ खन उतरबे करथुन टिकट बनि गेल छै एक बात पूछियो कह ना एते जल्दी जल्दी बियाह के किया फैसला लऽ लेली जे कखनो कखनो की होइ छै जे बेटीके बियाह जे उताहुल होइ छै लगन उताहुल तऽ कतौ से नीक घर बार भेट जाइ छै एहन घर बार हमरा भेटत कहियो तोरा हँ एहन रिश्ता रिश्ता नाता हमरा भेटतै तोरा लेल एते एते पाइ मांगै छै 51,000 रुपैआ एगो गाड़ी आ भऽ गेलै आ ऊ बाप रे 4 आना 5 आना के कोठा वाला घर छै आ हिप्पी वाला बर भेटतौ आर की चाही तोरा आ एतऽ से जे देबौ से देबे करबौ ठेल के एकटा बेटी हमरा हमरा कोनो कहत हँ चल घर में रह, घर में रह हम अबै छी देखिए गे माय गे गे समधी के फोन नहीं बजे लबर लबर हाँ समधी साहेब गोर लगै लगै छी ना समधी के तऽ काल आइ रातिमे ट्रेन पकड़नी काल खन 10-11 बजे उतर जैथिन। देखू फोन हम अहाँके करही वाला छलियै, अपने से ई पूछल जैतियै कि माछके व्यवस्था करियै कि मुर्गाके व्यवस्था करियै कि खस्सी पिटवा दियै। की कहली मुर्गा? जा अहाँ तऽ कंठी पहिर लै छियै ने, तऽ माछ खाइ छियै? आ लिअ लिअ लिअ, अहाँ ला 4 गो अंडे मंगवा देबै, कोनो बात नहि छै। कंठी पहिरने छै तऽ माछ मुर्गा तऽ नहि मुर्गा नहि खतै, माछ नहि खतै, अंडा खतै। हँ हँ, हम लेटे करवा देब, कोनो बात नहि छै। ठीक छै, आब समधिये साहब अबै छथि तऽ अहाँसँ गप करतन। असगर छी समधि साहब, अखन तक असगरे छी, सब आबि रहल छै। ठीक छै, रखै छी, नमस्कार। बाप रे बाप, ससुर छलखुन हँ, एहन घर भर तोरा भेटऽवला छौ गे। हाँ। सुनी मोबाइल धर आ घर से बाहर नहीं निकलिए। अच्छा। जेना जेना कहलियो तहिना तहिना कर। आ तू कतऽ जाइ छी? जाइ छियै तऽ कनि कहबै कि छौड़ा के 200 रुपैआ देबै, आ कहबै टेंट वाला के टेंट वाला से बतिया लै छी, हलुआइया के कहबै कि एके बेर दुनू से बतिया लेबै। हलुआई कहऽ पड़तै, हलुआई के कहलाके बाद टेंट वाला के कहऽ पड़तै। जे हमरा बेटी के बियाह होतै आ गाँव समाज देखतै ने, नीक जकाँ देखतै जे थै थै केना कऽ दै छियै। आ तकरा बाद की कहै छै, डीजे वाला के कहऽ पड़तै ने, डीजे नहीं बजतै हमरा बेटी के बियाह में, शनिचरी के बियाह में डीजे नहीं बजतै, ओकर माय नहीं नचतै तऽ बियाह होतै? गे देख पड़ोसी झक मरतै, कते के तऽ बाउल झोका जेतै धोची सबके, केना हमरा से लड़ि के गेला। लेकिन तोरा बियाह के बाद हम ओकरा से फरिया लेबै। बसिया नहीं नसीब होय देबौ भोज गे, बसिया नहीं नसीब होय देबौ भोज गे। चुंगली चुप ना, मन खराब हो जेतौ, जो जकरा लग जेबे तकरा लग। चल मोबाइल घर में जो, हम अबै छियै, घर से बाहर नहीं निकलियै। अच्छा, जो जो जो। बाप रे बाप, ई बुढ़िया तऽ लागै छै भाटिन भऽ जाइ छै, हमरा तऽ किछु बोलैए नहि दै छै। एहि देखऽ तऽ धरफड़ धरफड़ बियाह केलकै, हमरा किछु पता नहि छै। आब मंगलाके कोन जवाब दियै हम? मोबाइल तऽ हमरा हाथेमे छै, फोन करि दै छी। की फैसला लेबै? जे वादा भेल छै हमरा तोरा बीच, उएह फैसला नहि हेतै। सुन ने, तू मिलै लए आ। अरे हमर माय तऽ एते ने भए भए बजलै ने जे हमरा तऽ बीचमे बजैके कोनो मुँहके नहि देलकै, बुझलिही? सुन, अखन हमर माय नहि छै, तू जल्दी आ तऽ पहिले भेटै छियौ तोरासँ। ठीक ठीक, तू अड्डा पर। हँ जल्दी आ। बाप रे, इहे बहाने हमहूँ निकलि कऽ जाइ छी, पहिले मिलले आबै छी। जागे जागे सोए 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 जागे तन्हा अकेले में। यहाँ हमर जी लगैया हर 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 काँपैया। एहि छोड़ाके आइयो जल्दबाजी नहि छै। बाप रे, बहुत लापरवाही छोड़ा छै, हमरा डर होइया। शनिचरी। सुन। की? ई सब छोड़, कहली कुछ उपाय आब कर, नहि तऽ हम नहि रहि सकै छियौ तोरा बिना। पागल छियै, तोरा बिना हम रहि सकै छियौ? आँय, तोहर मियाँ जब बियाह तोहर सेट कऽ देलकौ तऽ तू एको बेर हमरा तू कहलही? हमरा कुछ पता आँय? नहीं चले। अगर तोरा हमरा ओनाहिते नहि पता, तू झूठ बोलै छी हमरा से। तोरा सब बात पता होतौ। नहि। केकरो गार्जियन 3 दिन के अंदर बियाह सेट कऽ देतै, ओकर बाल बच्चा के पता नहीं रहतै? नहीं चले पता। जब हम तोरा से मिल के घरे गेलियो तो लुतरैया काके से लड़े चले हमर मैं खूब, आ तब जाके हम चुप कैली। तब हमर माय कहलकै तू घर से नहीं निकलबी, नाक कान सब खोल, तोरा आब हरदी लगतौ, तोरा परसू बराती आबि रहल छै। हमर बाबू गाड़ी पकड़ि लेलकै, परसू आबि रहल छै। हमर नानी गाँव वाला सब साँझ में अयतै, हमर मामी आर सब, हमर मौसी आर। तऽ तू कथी फैसला लेली? हमरा तू जे कहबी से कर। हम कुछो नहीं चाहै छी, हम चाहै छी कि तू हमरा से बियाह कऽ ले, बस। हम तोरा बिना नहीं जी सकै छी शनिचरी। सुन, बियाह तऽ कऽ लेबो तोरा से, लेकिन एक समाजमे तू सही में क्यों नहीं रह देतो तऽ बियाह कऽ के तऽ कतहु भागबी तभिए हेतौ। तऽ हम तऽ कहै छी चल, हम तोरा कहियो मना केलियो हँ? तोरा हम हमेशा अपनाबै ला तैयार छी। तू खाली एक बेर राजी भऽ जाही, तोरा हम सबसे गाँव समाज परिवार सबसे तोरा अलग हम लऽ चलू कहीं दूर। ठीक छै, सुन ने, हम भागबो, हम तोरा संग भागि कऽ चलबो। चल, तू जतऽ हमरा लऽ जेबही हम ओतऽ रहबो, तू जाहि हालमे हमरा रखबी हम रहबो, लेकिन हम तोरा से दूर कतौ नहि रहबो। बस ज्यादा विलम्ब नहीं कर, परसों तोहर बारात हेतौ, ऐसे पहले कि दुनू गोटा हम निकल चलै छी। चल। दोसर के हम नहीं हो देबो, तू हमर छी, हमरे रहबी, की बुझली? चल चल, भाग चलै छी।